close till I get up. Time. Hello hello दोस्तों, नमस्कार। सरोज ब्लॉग्स में आप सबका स्वागत है। आप लोग कैसे हैं? आशा करता हूँ कि आप लोग भी ठीक होंगे। और थंबनेल टाइटल से अहाँ सबके पता चलि गेल है जते मिथिलावासी छी भोज देखबै छी, गाँवके देख रहल छी, एगो भोज भऽ रहल छै जो तिलक छलै भाई साहबके, रामधन भाई साहबके। और चलू पिछला कैमरा से देखबै छी। अहाँ सब नया छी तऽ सब्सक्राइब कर लेब हमरा चैनलके, और फेसबुक इंस्टाग्राम पर छी तऽ फॉलो कर लेब, और अच्छा लागत तऽ शेयर भी कर देबै। चलू पिछला कैमरा से देखबै छी। की देख रहल छी भोज गाँवके। इधर सजन भैया, सजन भैया अहाँ नहि खाइ छियै? यो खाइ जाइ है, देखे खाइके मन तऽ अहूँके होइए, देखे देबै तऽ मन होइत हैत यौ। आइयौ दमा भैया, ठीक है दमा भैया, अहाँ खाइ छियै तऽ सजनो भैयाके मन होइत रहै आबि जाए। नहीं, ओकरा आरके पाँच हाथ तो जी नंबर बनल है यौ। पूरी रहै ने रौ, पूरी रहै ने, पूरी चलो ने पूरी। अरे बौआ पूरी ना दही। तब देखियौ हमरा टोलके भोज केना होइ छै, हमरा गाँवके गाँव घरके भोज नहीं कपल का कपल का उस साइड है। की रौ छोरा सब, हरो अनार सब्जी आ पूरी रहै ने रौ। पूरी आ सब्जी जल्दी ला जल्दी। चलू देखबै छी और अहाँ सब ब्लॉग में बनल रहू। और इम्हर बौआ और के देखियौ, की रौ बौआ सब? पानी पड़तै छी? की यौ बनल है? तब चलू और देखबै छी अहाँ सबके गाँव घरके। आबै जाउ, देखै छी पूरी गरमे गरम निकलि रहल छै। की यौ श्याम जी? पूरी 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 रहै ने बौआ रौ? श्याम सब्जी ठीक है ने यौ? सब देखै छियै पानी पानी पड़ैए भोजमे। पक्का रहै, ठीक है। अहूँ सबके याद अबैत हैत अगर बाहरमे छी तऽ। कियो दो भैया सब बाहरमे हैत, सबके याद अबैत हैत भोजके ना? हाँ हाँ चले है बेजोर। देखियौ खेला सब भूखायल सब 5-9 बजे राति में। की भूखल सबके 9 बजे के बाद। अच्छा, भूखल के 9 बजे के बाद। हाँ नहीं ना दो भैया पानी रो। पूरी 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 रहल छै दही पड़ि रहल छै। लास्ट भोज है। कियो दमा भैया लास्टे है यौ? भऽ गेलै भोज, विसर्जन होय वाला है। अब छोरा सब उठै है, आइ बैठना रौ, कोइ नहि उठै जाइ, सब बैठले रही। दही पड़ि रहल छै, अब लास्ट ये। इधर से अमित बुआ सब्जियों दे है। इंतजारो करे सब उठ के दवा भैया भी शूट करे है। ये तरह बम बम बम। तो चलू अच्छा लागल वीडियो तो चलू वीडियो अच्छा लागल तो अहाँ सब शेयर कर देबै, और नया छी तो अहाँ सब फॉलो कर लिअ यूट्यूब चैनल पर छी और सब्सक्राइब कर लेब, और कमेंट बॉक्स में जरूर लिखू कहाँ कहाँ से वीडियो देखै छी हमर ब्लॉग। चलू यहीं पर समाप्त करै छी। तब दो भैया यही समाप्त करै छी, समाप्त कर दिया वीडियो। हैं? तब चलू भऽ गेलै। अब अहाँ सब शेयर कऽ दियौ ने, कहियौ ने। आउ। कहियौ ने, शेयर कऽ दियौ। शेयर कऽ दियौ। सब्सक्राइबो कऽ दियौ। सब्सक्राइब कऽ देबै। आ फॉलो कऽ दियौ। फॉलो कऽ देबै। की रो, कतऽ गेल छलियै तोरो? हम घर चलि गेल। तनी फ्रेश फ्रेश खियाबही ने। देख रहल छियै, दोसर पेज यऽ। तब ना कहले जे कचौड़ी सठल है। कचौड़ी सठल लबही के ना? बने है। गरमे गरम लबही ना। लेब हम। खाइ ना रे।